अरो बाप रो बाप, कतेक सुंदर लड़की छै। हे गे, कतऽ जाइ छी गे? कोचिंग पढ़ै लए जाइ छियै रे। कोचिंग? हँ हँ। कोचिंग की होइ छै गे? कोचिंग की होइ छै? कोचिंग में पढ़ाइ होइ छै। ओ, पढ़ाइ होइ छै? हँ। ओ, कोचिंग में पढ़ाइ होइ छै। आ, पढ़ै लए जाइ छी? पढ़ै लए जाइ छियै। की कहबो, हमर तऽ किस्मते फूटल छौ, बुझली? एक काम कर ने, हमरो पढ़ै लए सिखा ने दे तू। नहि नहि, हम कोचिंग जाइ छियै पढ़ै लए, हमरा जाय लए दे। सुनही कि ने, हमरो पढ़ै लए सिखा ने दे, बुझली? हम कतऽ जेबै मास्टरके खोजै लए? नहि छी। है, कहाँ पर की कहाँ पढ़ल छौ, की बतेबौ। हम कनिटा के रहियौ ने, हमर माय जे रहो, की कहै छै, डेट कए गेलै, डेट कए गेलौ। आहा। बुझली? आ के हमरा पढ़ैतियै लिखैतियै? हमे रहि गेलियौ मूर्खे। ओ अच्छा, ठीके छै, हम पढ़ा देबो। हाँ, पढ़ा देबी ने? हाँ, पढ़ा देबो। ठीके छै, तोहर भगवान भला करे, जल्दी तोहर बियाह हुए, हमरे सनक तोरा दुल्हा मिलिए। अच्छा, ठीके छै, हमे जे जे बोलबो आ कहबो तोरा, वएह वएह तहूँ बोलिहे। जे जे तू बोलबी, वएह वएह हमहूँ बोलबो। हाँ, वएह वएह बोलिहे। उस देखलिए रे, छोड़ा सबके जे बोले रे A B D C F, इएह सब ने पढ़ेबी? हाँ, इएह पढ़ेबो, सुनली? हाँ। इएह पढ़ेबो, शुरू से पढ़ेबो। अच्छा, केना केना पढ़बै छौ कोचिंग? अपना नीचा रखने रह। हाँ, आब घर जेबही तब ने पढ़ेबो। हे, कनिटा पढ़ा ने दे अखन, तब काल्हि से छै ने तोरा घरे पर हम जेबो पढ़ै लए। सुन, हमे जे जे बोलबो वएह वएह तहूँ बोलिहे, सुनली? जे जे तू बोलबी, वएह सब हम बोलबै ने? हाँ, बोल तू, ए। ए। बी। पहले एके गो के सिखा ने पहले। अच्छा, ठीके छै। हाँ। ए। ए। हाँ, हमे या ए तोरा बता दै छियो, तू यहाँ पढ़ते रहिए, ई याद कर के तू कल अइहे। हाँ, हम ए बता देलियो, काल तू यहाँ पढ़ते रहिए। हमे तोरा बतेलियो, सुनली? तू यहाँ ए याद कर के अइहे तू, सुनली? ए ए से कोन चीज हेतै? ए ए ए ए या करे याद करैत रहबै। हाँ, ए। ए। हाँ। आ और आगू ना कुछो? आगे माय के my. पर कतेक सुंदर लागै छै ई। सुन ने। आ की की कहै छी? देखै छी नीचा? हमरा एने, हमरा एने देखी ने। बोल, बी फॉर बॉल। बी फोर बड़की टा के बॉल। हाँ, यह तू याद करके काल है। ओ, बी से बोल, बोल। बी फॉर बॉल। बी से बोल। अच्छा चल, अहिने के तू याद करके काल है। ए से आ। हाँ। है ना? हाँ। ए से आ, बी से बोल। अच्छा, काल अइह याद करके, हाँ? अच्छा, काल्हि खुना अइहा। ठीके छै। याद करके अइहा। बहुत अच्छा छै। नहि रे, माँ मरि गेलै ने, तऽ हम ई पढ़ा दै छियै। हाँ। बहुत अच्छा लड़का छै। आ सुनी ने, एकटा लड़का लड़की सबके देखलिए, पढ़ल लिखल रहे ने, ओ कहै रहे कि I I I L L U U कहै रहे, है ना? यू ई सब सीख जेबै ने हमे सब? हाँ, सब हाँ? कुछ हम पढ़ा देबो। पहले तो ई सीख के अइहे ने, तब हम सब कुछ तोरा हम पढ़ा देबो। पूरा जे छै ने, टैलेंट बना देबो। आ हम पढ़ि लेबै हाँ। तऽ हमरा से बियाह कए लेबही ने? पहले तू कनिटा और पढ़। पढ़ा दे। तुझे कते मुश्किल से तऽ तू मिलली है हमरा। कते दिमाग खराब करै छै। तब कहलकै मूर्खा, मुरुख कहलकै कथी लए। बड्डी जखनी से हमरा पकड़लकै तखनी से हमर दिमागे चाटै छै। तब कहै छै कि दू अक्षर पढ़ि लै छै ने तऽ बुद्धि ज्ञान हे होइ छै। देखी ने, हमे तू जे सिखैली, हमे कते हम तेज छै, हम सीख गेलियै। ए से आ, बी से बोल। अच्छा, ठीके छै, ठीके छै। अहिना ने तू कहली रे? हाँ। ए से आ, बी से बोल। हाँ, अहिने के तू बोलिहे, याद करिहे। बाप रे, बहुत मुरुख छै। तब की अनपढ़ गवार कहलकै कथी लए। कनिटा और सिखा ने दे, कनिटा और। ठीक छै। सिखा। काल खुना, आब समय नहि छै आब, सुनलह? जा, जो घर जो, घर जो। ठीके छै, हम चलै छियौ। सिखा देबी ने हाँ। हमरा? हाँ, पढ़ा। आब तऽ हम पढ़ि लेलियै, है ना? सुन। ए, सुन ने। हाँ। आब तू याद कर लिह। ना, एकटा और पढ़ा दे हमरा। एकटा आरो? एगो और पढ़ा दे। ठीके छै, हम पढ़ा दै छु। हाँ। सी। सी। हाँ। सी ने कपड़ा जे सिए छै। ना ना, सी कैट, कैट मीन्स बिल्ली। कहाँ छै बिल्ली? बिल्ली कहाँ छौ? तब हम कहै छियै कि हमरा मूर्खा से पल्ला पड़ै छै ने, हमरा बहुत गुस्सा उठै छै। हमे जाइ छी, बाप रे बाप। हे रुक रे के रुक, कनिटा पढ़ा ने दे के। हम जे छै ने बता देलियै ने, काल्हि तू पढ़ के अइहे। सुनली, हमर भेजा खराब भए गेलो। कनिटा और सुनली ने? पढ़ा ने दे थोड़ा तू सा। हमरा भुका के जान मारि देलही। अरे सुनिए, अरे सुनिए, हम पढ़, हमरा पढ़ा देबी ने तऽ हम ही बियाह कए लेबो तोरा से तब। हमे बता देलियै ने, काल्हि तू चल अइहे आद करि के। सुनली ने, हम जा, हमरा हमर जान छोड़, हमर दिमाग खराब कए देली तू। हे ओ बात चलि गेलै, कते बढ़िआँ रहै, हाथसँ निकलि गेलै। अच्छा काल्हि खुना मिलतै ने, फेर ओकरा कहबै कि हमरा पढ़ा दिला। अहिना पढ़ते पढ़ते हमे छै पटिया लेबै।